आना ककही तऽ देखबे ने करै छी, तेल तऽ भेटलै। आना ककही कहाँ छै ये? एक बेर में मक्खी सुधी छै। तैयार नहि भेलियै अखनी तक यै? भेलियै तऽ आब कते नीकसँ भऽ गेलियै। चलू हमहूँ तैयार भऽ गेलियै। आब जाथी कोट। अरे कोट की पिन्हते एते में स्मार्ट लगै छै ने। देखू कोनम कोनम एते में कम स्मार्ट लगै छै। हमरा देखिए तऽ वाह। ए कोन बेजा लगै छै? कोट लगाओ ने ऊपर से। हीरो जकाँ लगै छै। आब कते यार साइड के बियाह खींच के राखि देना छलियै। आँखि अहाँके देखाइए नहि दैत रहैया। लगेबै तब ने लोक नीक कहतै, कहतै अकर घरवला कते नीक छै। अरे बाप रे, से हम कोनो कम नीक छै? हम कहै छियै हमरो घरवला स्मार्ट लगै, लोक देख के हाइ सोच करै। तऽ स्मार्ट हम कम छियै? हम जे पुरका खना मेला गेल रहू, बाप रे जते नया नया छोड़ी सब रहे हमरे दिसन ताकै छली। ओकरे दिसन ताकै छै। और छोरा मरि गेल छै दुनिया मे। और छोड़ा से एते स्मार्ट हेतै? लिअ। हाँ भेलै ने या? अरे बाप रे, आब नीक लगै छियै ने? हाँ। आ सुनू ने, कहै छै दैयाके बियाह छै तऽ हमर माय तऽ गरीब छै। कहलियै दराजो एकटा ट्रंको देबै। दराजो या ट्रंको? हाँ। ई ट्रंक ये? एहन ई नहि, ई तऽ पुरान भऽ गेल छै। अपना बियाहमे देने छलै तऽ लबका कीन के। दराज आ ट्रंक कते भेजै छै? बढ़िआँ वाला लेबै तऽ 15-20 हजारमे हेतै ने दराज, आ 5-6 हजार 7 हजारमे तऽ ट्रंको मोटका हाथ चतरा के लेबै तऽ। हम ही जे घर के गार्जियन, बाबू माय से पूछबै बाबू माय की कहै छै। बाबू माय कहते देला तऽ देबै आ नहि कहते देला तऽ नहि देबै। बाबू माय कहियो कहत जे हाँ दही ओकर नहिरामे किछो? तऽ गार्जियन हम नहि ने छियै घर के, गार्जियन तऽ my बाबू छियै ने। तऽ गार्जियन छियै ने, तऽ यहाँ कहबै जे हाँ ले ओकर नहिरामे गरीब छै, आब दही की हेतै ओकर। हमर कोनो आन तऽ नहि छियै, दर दियादके बहिन तऽ नहि छै, हमर अपन बहिन छै ने यै सहोदर। हाँ तऽ चलू से my बाबू के कहबै। My बाबू अगर कहते देला तऽ यहाँ आते घरमे अथी करि लिअ। यही नहि कहबै, हम बुझै छियै से गप। कहबै, कहै लए हमरा की लगतै? नहि अहाँ को ओकरा नीकसँ कहै कहबै, टेंशन नहि लिअ, चलू ने। लेकिन हम स्मार्ट लगै छी ने? अपना के एक बेर फोटो लै के। नीक लगै छियै ये, नीक यऽ केस बड़ी बढ़िया छै ने? हाँ। हम जे सोमवार पर जेबो हमरा ये कह दो एक बेर अथी करै ला फूल पान चढ़ेल जाइ छै ने। बाप रे बाप, सारी सोमवार पर चढ़बै, लड़का चढ़तै कि लड़का के भ्या रहतै कि यहाँ कथी करऽ जेबै सोमवार पर? ये आशीर्वाद दै ले जेबै ने। अच्छा हाँ, तऽ अखनी तऽ हमहूँ जेबै ने। हे मोगी लोग कतऽ जाइ छै? मोगी लोग जाइ छै? नहि जाइ छै। अहाँ जेबै हम जेबै। हेतै लिए कपड़ा लिए चलू। आना ककही कदक दे, आना ककही। हे नीक किया ये, हम अपन आँखि से देखलियै ने। आ सुनू ने, कहै छियै कहब ने माँ बाबूके। चलू ने कहबै। हमरा नहि लगै छै ओकरो आरके बात मानतै। नहि बात मानते तऽ देखल जेतै ने। चलू ने, लेकिन गार्जियन गार्जियन होइ छै जे घर के एकटा गार्जियन। गार्जियन वाला तऽ कथी हम दोसर गोरे के कहै छियै, हमर बहिन न छियै यै। हाँ बुझलियै ने, तोहर बहिन ने छियौ, फेर हमरा मायो बाबू के सोहान धारना चाही ने। हमर बहिन हमर बात सुन, जे घर के एकटा गार्जियन रहै छै उ घर बढ़िया से चले। हम कहाँ कहै छै उठा के दए दियौ, गार्जियन छै ठीक छै, पूछू ने गार्जियन से। तर my बाबू बाई चांस कहि देलकै ओ बूढ़ सूढ़ लोक छै, नहि बुझै छै, ओकरो आरके मोह ममत लगैत रहै छै एक एकटा रुपैआ निकालै खातिर। आ अखनी तऽ आन गोरे के नहि छै, हमर बहिन के दै छै ने, हमर my बाबू गरीब छै, कतऽ से दिअ सकतै? चलू ने my बाबू के कहै छी की कहै छी। ल सादा साड़ी ब्लाउज। हाँ और कुछ रह ला नहीं किछो छै, और ओनके कीन लेबै जे रहि जेतै। हाँ लेकिन एकटा बात, बरियाती जेतै या अपनो आर के चलि आबैत रहबै? नहि बरियाती आबै से पहिले हमरा लऽ के चलि आबै के। चलू नीक बात कहै छै तऽ नीक नहि लगै छै। साढ़ू हमरा जकाँ हेतै स्मार्ट देखेबियै? अहूँ से नीक छै। देखने छियै? हाँ तऽ देखने छियै ने, फोटो मे देखा देने छलै ने। बाप रे सार कते नीक लगै छलै देखै मे। ओकर लड़का कहूँ नहि नीक हेतै ओकर दूल्हा। अपना आर के एगोरा फोटो लियौ तऽ। हाँ फोटो लै छियै, बूढ़ भऽ गेलियै फोटो अखनी तक लियौ। अरे बूढ़ भेलियै अखनी कते कते पिन्हू। हाँ बुढ़बा हाँ। रामलाल जेतै ससुरारि, रामलाल के साइर के बियाह छियै तऽ कते नाता पुरने छै से सब देखक ने, केकर केकर नाता कते कते पुरल छै। कहिया बियाह छै से? इएह 2-3 दिना रहल छै। हम देखै छी डायरी में तऽ रामलाल के ससुरारियो से तऽ कतेक रात देने छै नौतामे ने, से देखबै। हाँ। आइ ने गामो घर के छी श्यामलाल, ऋण कुमार अनि रमेश, देखै छी से बियाह 3 से आ ओ 4 से देने छै। हाँ, रामलालो के ससुरारि के चलि गेलो इसका, ओकरा 500 रुपया अपनो के नौता पुरने छै। 500 मात्रे पुरने छै? तऽ हुआँ तऽ 500 तऽ नौता कते पुरै छै, तऽ 500 में। हमर बेटी के बियाह में रामलाल के ससुर सौस 500 रुपया पठेलकै, साजा साड़ी ब्लाउज पठेलकै। आ तब ई मौगी चुम चुम करै छै से हम ट्रंक देबै, दराज देबै। ए मतलब ई 500 ई डाली में दे के लागी देलक। हाँ। आ और कपड़ा सब अने ओकरा साजा साड़ी सब तऽ छूटे ओहो सब हाँ, देलकै। हाँ। तऽ डाली में 500 रुपया देने छै, साजा साड़ी ब्लाउज नता पुरने छै। आ तब ई केना के कहै छै से हम अतेक चीज देबै, तऽ कतऽ से एतै पैसा दै लए? आब से तऽ आब पैसा तऽ नहि छै हमरो लग, आब हेतौ तऽ आब देखिए आब की करबी से। आब हम अखन तऽ आब कोना कहबो, ढोआ हमर लग साथमे नहि छै। तऽ सेहो एकेटा चीज देतियै तब ने, 2-2टा ट्रंको देतै खाना, दराजो देतै। आब से बाजै छौ? हाँ। ए तऽ आब ले ठीके छै ने, तऽ आब छौड़ो से तऽ बुझे पड़तौ ने रामलाल से, साँचे ई बात छी कि नहि छियै, ई मांगै छौ कि सोझे गपेटा छी की कहै ने। आब लिअ तो छोड़ा तब ने, हवाइए ले। ल ने दे ने पैसा। नता पुरै ला? मैगी। हाँ। ई कहाँ ने की कहै छै? हाँ। जे हमरा बहिन के बियाह छै तऽ एकटा दराज आ एकटा ट्रंक देबै सेहो कहै छै। हाँ रौ, हमर बेटी के बियाह में तोहर साउस ससुर 500 रुपया देलकौ डाली पर आ साजा साड़ी ब्लाउज नता पुरने छौ, तऽ ओकरा हम केना के देबै ट्रंक या दराज? हमर महतार बाबू तऽ गरीब छै तऽ ओतने देलकै। आ हमर my बाबू तऽ तते धनिक छै जे 5-7 टा देश हमरा माये बाबू के नाम से लिखल छै ने। गरीब वाली की करबो तोरा आर के मन से देबै ट्रंक आती दराज? आब मन तऽ होइ छै बुझला ने, आ पैसा के तऽ जोगाड़ लागबे ने, पैसे ने देखै छी केना करबै आब से ककरो केना। से ऋणे कर्जा लए कऽ दे दियै ने। आब तकर बाद आब तुरन्ते ऋण कर्जा ककरा हाथ कहबै से दे, तुरन्ते दे। हाथमे कोइ एकटा ओतने 30-40 हजार रुपया नहि हेतै। एकरे कहै छै भोजा बेर में कुम्हर रोपनाइ। अखनी जेतै ऋण तकला ऐसे अहाँके कहै छी। तऽ हम कहने रहौ ने अहाँके my बाबू जे कहतै से करबै। ये ए अखन हमर लग तकरा ढोआ छल ले, आब जा तकर अखन हम तऽ नहि किछु कहि सकबो। ले बोरिया ले जो ससुरारि के अपने पैसा नहीं छै से ट्रंक या दराज कीन के देतौ। हमर नहिरा लागी तऽ कहियो नहि हेतै किछो। की करबी तऽ रामलाल? तू जे कहबी से ने करबह। पैसा जोगाड़ लागै छौ तऽ कीन के दही, आ नहि जोगाड़ लागै छौ तऽ हमरो टेंशन नहि दे। गार्जियन अगे तऽ अखनी अखनी कतऽ से जोगाड़ करबै? अखनी कहै छै नहि दै लए। अखनी हमरा नहि जे ककरो से जोगाड़ लगायल। कतऽ से आयत? आइ 2 महीना से कहि रहल छै, आइ हमर बहिन के बियाह सेट भेलै तहिये से कहै छलियै हमे दराज आ ट्रंक देबै कहि के, तोरा कहियो ने यहाँ आरके किछो भेल हमर नहिरा के लागी। एहिना जाइत कला ठुनकैत रहै छी कतौ, एहि दुआरे हम एकरा संग में कतौ नहि लए जाइ छी। दोसरे गोरे के लऽ जाउ, हमर नहिरा कहि जेबै से। हमर नहिरा देख के सबके 80 मन के पानि पड़ै छै। जे भी ई नेता पुरेलक यहाँ रामायण महाभारत पढ़बी। देबै ने ट्रंक दराज कहियो ने। नहि छै अखनी पैसा, चलू छै कहियो। जा फेर तुरन्ते काम ओरेतै आब बियाह जाइत हेतै। कला तू एहन लहिरा जाइ छहक, गाम जाइ छहक तऽ ठुनकैत जेतै, कनैत जेतै, हँसी खुशी से जेतै। कहलहुँ हम कहने छलियै my बाबूके जे कहि के बियाहमे तू टेंशन नहि लिह, ट्रंक दराज हमर जिम्मेवारी छौ, हमे देबौ कहि के दैयाके बियाहमे। आब हम गछि लेने छियै, हमे नहि देबै तऽ के देतै हमर बहिनके? गोर लागि ले ने, चल ने। गोर लागि गेल। की कहबै आब देबै पैसा अहाँ? कौड़ी नहि छै। चलू ने, से ये गोर लागू ने, देब, चलू देबै, ने। आब ककरा ऋण कर्जा मांगियो के देबै तऽ आब अपने कपार ठोकरतै। ले जा, आ फेर चलि आबिहे ओतऽ तुरन्ते बियाह शादी नहि वाला छै। हेतऽ। नहि अबै हमे अखनी। नहि अबहक? नहि। कैसे आब तऽ कथी करबी तब? आब कनिया ई सब आब ई पहिले ई सब रहै छै सरसाला भेल से ले आब नहि हेतै तऽ ओहि टाइममे आ अखुनका समय आ तऽ अनुसार छौड़ा के मात्रे कहैत रहै छै, छौड़ा के झगड़ा करने से हेतै? हेतै। आ हमरो के सरसाला हमे आबै कि ओकर जाइत बाप माय छियै तऽ कहतियै से हँ बाप माय के ओहि से टाइममे कहै छै तब ने कोनो से जोगाड़ किनो से लागती कि कोनो किस्मके तऽ साफ बात तऽ से भए जाइ छै। चलो गाय माल के देखे हम ना गुड़ा देखै छियै। कनिया तऽ गेल रुसि फुलि के आब एक अखी चल कनिया एता नहि आब एता। केना करबह तऽ आब जाइ छियै तऽ ले खैरा आब अथी कुटी साइन। चलू सब बात my बाबू ला तोरा खोलिए के कहऽ पड़तै। बुद्धि नाम के चीज नहि छौ। अहीं कहै छियै नहि दै ले, हम सही पूछै छियै, यही के सब बात गुड़िया गाँथल यऽ। अहीं बाली या तोहीं बाली। हमर नैहरा के नाम पर नहि की भऽ जाइ छै, 80 मन के एकरा पानि गिरै छै सौंसे दुनिया के जेना लगै छै हमरे बहिन मे हमरे नैहरा मे लुटा देना छै। ए बैठू ने ये। जेना कथी लोक की कहतै हमरा? बैठलियै? बैठलियै। ओना सुनू ने ये, अपना अथी मे पैसा छै ने ओहिमे से निकालि कऽ दऽ देबै ने कीन कऽ। आँय? एगो गाड़ियो ने स्टार्ट जे रहे ने। कहू ने पहिले। कहाँ बजै छियै ये? ए बजबै चल ने रास्ता मे।